चढ़लो हेतै कि नहि हेतै। अरे बाप रे बा, की भेलै? की भेलो रे, की भेलै? बाबा। अना ऊपर ला न गे, ऊपर ला न गे। भारी देह छै तोरो के, ई से काम करे कतऽ गेल वाला। रही से रे? बैठा बैठा, एहिपर बैठा। हाँ? की भेलो? ए, कथी भेलो? देखी में आगे अपना सगे। डाँड़ में दुखाइ छौ, पेट दुखाइ छौ। अरे बा, करो को कतौ कोनो गेल बुलैए रे? कतऽ गेल रहे गे? कतौ ना, अंगने में रहिए। गेल रहे पानि लाबै के लिए, खाय लए देते या। गो, पानि कथी लए गेलै लाबै लए रे? भरि दोल लेने कह रहे। दे आब हम केना करबै? तामस कते चढ़बै छी? एक दोल पानि में लाबि के राखबी तऽ नहि होइ छै ओकरा। एहन देह ने हम ओहन करै छियै तू। बाप रे बाप, देखी गो, दर्द उखड़ि गेलै एकरा। अपना से जे छियै एक बाल्टीन पानि लै छियै। आब की भेलै नहि भेलै, देखी ने गे। कोना दुखाइ छौ? पेट में दुखाइ छौ बहुते। ओकरा कोइ किछो क्या क्या ने देलको। देखी ने रे, धाम धाम गेला ना रे तोर कहे। दामी में है बहता। गो बाबू सब, ओकरा रे, हम देखै छियै तो जल्दी ओकरा देख, ओकरा सेवा करबा। नीचे डनियाइ छै, देखलू छै। नमी दसमी में तोरा आरके जेहो काम ने सोहो काम करबाबैत रहै छी। कह तऽ देखी रे, केना करै छै। दर्द उखड़ि गेल छै बड़ी। हमरा हेतै जा रे, एकरा छोड़ि के माय गे, हमरा मन नहि कहिया जायके। ओकरा क्या देलकै लोग? देखी गो बाप गो, केना काम की करबै आब? दौड़ ने बैठ छी रे। कोइ छियै, कहुना भए जेतै। देवे सेवे मांगल चांगल क्या दे। भोला बाबा लग गेलियै माय के, हम दौड़ले आबै छी। देखी देखी, थामी रे, देखी थामी। कोना गेलही गो? नीक नीक लोग फल जाइ दुखाइ छै मम्मी। हां, ये बाप रे बाप, हमरा दर्द कहिया ना रे। कहा दै छै मूस, उठा उठा कऽ हम दै छियै ओतऽ आ ओ लए जाइ छै ओतऽ। गो। यही समस्या हौ बस। हे गो, हे गो, हे गो, छोड़। हाँ। ये सब के छोड़, चल चल। रह ने, कथा कहै देखो, हमर टेढ़ी वाली के बाप रे, बड़ा जोर दर्द उखड़ल छै। कोई क्या केलकै, की केलकै, नहि केलकै, अगम दिगम लगैया हमरा। कतऽ कोई गेल? लुकवा कोई छियै गो, देवे सेवा मांगि के आबि छी। अखनी हमरा रहैत मे आराम तऽ चल, अपना से देखिए तू, अपना से। तऽ ओते जोर से जा दू सकबै। तोरी वाला मा ठठरिए टाठना सो आत्मा तऽ हमर ओतै छै। तो 2 मिनट बैठ, हम कनि मैदान कए कऽ आबै छी। चल, ओतै कए लिअ, ओहि ना कए अरे लिअ। तोरी के बूढ़ सूढ़ कोनो ठिना बुझै नहि छी यार। चल न गो, कनि साह अपनो लगबी ने तू। देखी तऽ घैत ना सा हेतो, जहिना जा हेतो तहिना जेबो। की तमाशा देखै छी? कखनी एतै गो, कखनी एतै गो बाबू सब? नहि एलौ। कखनी एतै? ये ये लगे ये लगे। हाँ? देखी ने गो। ये नीक लागल पुतोह छौ गो। की भेल? 5 महीना भेल छौ, गर्भवती छौ, पेट में किछो खा देलको डनियाई की की केलको ना। ए। बैठैये में बड़ी टाइम लगै जो छै। हमे तोरा लेल हर गोर जो, हमरा नहि देखी कोनो चीज अस्थिर नीचा। आइ धामी नीक से देखा दे हमर पुतोह के, अपने नीचा जान में जाइए। बैठ न, नीचा में बैठ न, एना बैठ बैठ। नहि तऽ हमरियो। अच्छा, कतऽ दुखाइ छ? पेट में दुखाइ छै। अगर सिरमा लग दै छै राम। हे, रो ने, पेटमे दुखाइ छ माने कुछो अले दै मुड़ी कथा से बंगड़ा दे, बंगड़ा दे। भारी तारी उठल कौआ। हे गो, कुछो न केलकै गो। हम कहलियै खा लेला झट ना हमरा। जेबै हम एक देबो ने चौक दिसन घूमै लए। गेलै, एक बाल्टीन पानि लए गेल या खसि पड़लो वही। तोरा के बुझबे नहि करै छी, अपने से लाबि देबही एक बाल्टीन से नहि हेतौ ई। कही ना एकरा, कही ने। कहै छै अखनिये हम काम करबै रे, पुतोह एलै तबो करबै, से कहैत रहै छै। तोरा के नहि बुझै छी, नवमी दसमी मे केहन केहन लोग बाहर आइ छै। ए, केना या? गप करै छै देखो। पेट में दुखाइ छै। गेलियै ने, हम कहैत गेलियै, कुछो नहि हेतै यार। तू तो जे हमरा तऽ कहै छौ छी छन छन उड़ैया। पेटे मे दुखाइ छै। डाँड़ो दुखाइ छै। कहले रहै छै केना। अच्छा अच्छा, छोड़ा, पेटो का आ डारो का माथा। ओते अंगैठी नहि करी ने, कोना भए जेतौ। आ तऽ मुड़ी बहुते लाबै। दुखाइ छै ये। हाँ हाँ ना गोरा, नहीं नहीं, ठीक भए जेतै। हे, ओते कन्हे साहसो करऽ पड़ै छै। आ कोइ कथा दुखाइ छै? यही कता दुखाइ ई छै। कोन नहि बात? खूटी में से दाहिना बगल से गो। हाँ तऽ चार धरोली दाहिन से बाम से, बाम से दहिन से ना है। महादेव, ईश्वर, गौरा, पार्वती, ठीक भए जेतौ। आब दे दे बढ़िया। नहि कोनो गड़बड़ छै, अखन ठीक भए जेतै। उफ, केना भेल? बाबू और दे दुखेबे कर जाबै के त दुखाइ नीक से देखिन गो कोन मंत्र पढ़ली नीक से बाम से दहिन कहलिए दहिन से बाम तऽ कतऽ जेतै तब ने डाँड़ हड्डी गेलै देखै यहाँ छै छै कहुना भए आ जेतै वाह न रे ई चला छै ठीक भए जेतै ला एना लाबा मुड़ी ला कहलिए नवी दसवीं में लोग के नहीं तोरा देखे तऽ बुझबे न करै सबके नजर गुजर एके रंग रहे छै का आब तऽ हमरो सब मन दुरो ये ना कही न गो। बाप संग खाना भेल बाप रात में से कोढ़े में चढ़ल देखी वो तो ऊपरे चढ़ाना जाइ छी तू ऊपरे हम चढ़े न जाइ छियै हम बुझै छी ने हमरो सब रो हेतौ कि नहि ओकरा बुद्धि रे देखिए हैया नहीं देखी नहीं एकदम नीक सा गो अथी रह ने ई तऽ करबे कर नुकसान भए जाइ छी तब तू देखबी ओ एकटा खूटी पर रहे छै कोना भेल आब देता चलि एलै छै एतऽ पेट से ऊपर जाइ छ हैया एठना छै एता है देखै नहि छी। तू नहि टोबही ला ना नीक से देखी ने गो ठीक भए जेतै पेट में ना भी होते गो आ, केना पेट भेलौ? भए गेलै। नरम भेलौ नहि सो आब डाँड़ दुखाइ छै देखी गो निकलल जाइ छै नहीं झड़लो पाछू मे एना घुमे तऽ ओकरा हेतै घूरा घुमा ना हमरा हेतऽ घुमल ए कोई कता हैया एठना देखी एठना कोई एठना दुखाइ छ हँ तऽ खेलै छलौ की रे ना तोरी मगनी खेलौं जे भनसा खा के पानि लग गेल रहै तब गैस बनि गेलौ ओकरा देखी ने नीक से आँ। समरतो नहीं समरतो जवाब नहि बता नहि दे। हमरा रहै तऽ जवाब केहन केहन के देखलियै 2 घंटा भए गेलै लड़ने रहै छै चढ़ले जाइ छै रे कथो नहि छटते रह ने मन तर टूटते ला उठ कऽ बैठ केना भेल केना छ आब आराम भेलै ठीक है बोला दो बाप एगो अरिया के खसि पड़लै बेहोश भए गेलै रो बेहोश हे गो केना कहै छियौ माँ तू हमरा नहि रहऽ ए, देबही अस्थिर आब। रह ने दिमाग आ तू खराब भेल। हमरा नहि अस्थिर रहऽ देबही उड़े उड़ी लगा के कथी रख। लए लावली एकरा ई चल ले चल हॉस्पिटलो देखबै अरे तब कहै छै धामी गुनी पर विश्वास नहि करे नहि समरते तऽ नहि पहिले कहै लए तोरा ए देखै छी ने खाली लरम भेलै दुनिया धामी तू भए गेल छिया हँ ओ बाप तोरे ने क्या करे जोरे भेल जाइ छै एमे माय उठा उठा ले चल हॉस्पिटल ले चल दोसरे भात छौ हमरा बुते नहि सम्हरतौ ले चल। ले जो जतऽ ले जेबह ए, ततऽ ले ले, ई तऽ पर्दे करे देबही तऽ खून खा रोड देतै पर चल गाड़ी पर देबै के खून खा ले देतै जो, नहि नहि हमर कोनो बात नहि हम देखा दुनियामे सबके नीके केलियै यऽ आइ तक हमरा बुते कोनो गड़बड़ नहि भेलैए आ ई नवमी दसमी छै रति भए जाइ छै ककरो आँखि कान लागि जाइ छै नहि कोनो बात जा हेतै देखियह हमहूँ जाइ छी अपन हम कहै छलियै तऽ आ दर्शकमे अनुभागसँ हम कर जोड़ि कऽ विनती करै छी आइ हम ई धामी गुनीवला काम जे अहाँ सबके समाजमे देखेलहुँ हँ एहिसँ आदमी खतम भए जेतै मरि जेतै एहि दुआरे एहन समस्या आयल छै तऽ ओहि घर पट्टीके जे छै से सही बात कहि देना चाही आ हम बुझबे ने करबै ओ डॉक्टर वाली बात ओ हरिहारी एकदम से चितपट होइ छलै ताहि दुआरे समाज सबसँ आग्रह करै छी विनती करै छी आइ काल्हि धामी गुनी किछु नहि डाइन जोगिन किछु नहि छै ताहि दुआरे अहाँ सब एहिपर विश्वास नहि कए कऽ सीधे हॉस्पिटल जाओ आ यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल है हाँ। लाइक शेयर सब्सक्राइब करबै हाँ। और कमेंट लिखे ला नहीं बिसरब हाँ, नमस्कार। चूड़ा लगा के आ, नमस्कार हम रसम लाल राजवंशी नमस्कार हम राम खेला है तऽ चल प्यारे